नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जो अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहि से अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। और संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि हमर सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग पहुँचे। आजुक वीडियो अछि बीपीएससी एसटीईटी मैथिली 2024 के जे छै नोटिफिकेशन आबि गेल अछि, ऑनलाइन शुरू अछि, जाके फॉर्म भरू। 14 दिसंबर से फॉर्म अप्लाई स्टार्ट अछि, शुरू अछि, जाकऽ फॉर्म भरू। और एकर अंतिम जे छै समय भऽ गेल 2 जनवरी 2024 अछि। तऽ देर नहि करू, नहि तऽ पुनः अहाँ सब मास्टर बनैसँ छूटि जायब। तब देखू, हम नवका बैच, न्यू बैच स्टार्ट कऽ देने छी। कहैके अर्थ भेलै, नवका बैच शुरू भऽ गेल अछि पेपर 1 और पेपर 2 के लेल। जँ अहाँ सब हमर बैच लेबऽ चाहै छी तऽ अहाँ सब प्ले स्टोर पर जाउ और पी के सर मैथिली एप्लीकेशन के डाउनलोड करू। नीचा देल गेल डिस्क्रिप्शन में हम सेहो लिंक डालि देने छी, मोबाइल नंबर हम सेहो दऽ देने छी। अहाँ सब के जँ दिक्कत अछि तऽ फोन करू, गप करू, हम सबटा अहाँके समस्याके निदान करब। देखियौ, क्लासक समय टाइम भऽ गेल साँझमे 8 बजे और क्लास जे होइत अहाँ सबके जे पी के सर मैथिली एप्लीकेशन प्ले स्टोर से जाकर डाउनलोड करू और वएह पर जे छै से अहाँ सबके ऑनलाइन क्लास रहत। और जते क्लास होइत सबटा क्लासके रिकॉर्डेड वीडियो अहाँके भेट जायत। जँ मानि लिअ कोनो कारणवश अहाँ सब नहि जुड़ि पौलहुँ, कोनो समस्याके कारण नहि जुड़ि पौलहुँ, तऽ ओहिपर अहाँके रिकॉर्डेड क्लास रहत। ओहिके बाद याद रखब, मैथिली प्रतियोगिता परीक्षाके लेल एकमात्र सर्वोच्च संस्था पी के सर मैथिली, जेकि बीपीएससी 2.0 के जे छै से रिजल्ट एलै, जाहिमे टीजीटी पीजीटी में लगभगमे 90% रिजल्ट देबैके उद्देश्य पी के सर मैथिली संस्थासँ रहल। तब देखू, अहाँ सब देर नहि करी, बैच शुरू भऽ गेल अछि। और एहिमे जँ अहाँ सब एखन ई बैच लऽ रहल छी तऽ एहिमे 10% के मात्र डिस्काउंट देल गेल अछि। जे आइ हम ई वीडियो जे छै से रिकॉर्ड कऽ कऽ एहि अपलोड कऽ रहल छी, ई जे छै से ऑफर मात्र जे छै अहाँके 30 तारीख तक, 30 दिसंबर तक मात्र रहत, जाहिमे अहाँ सबके 10% के भारी छूट देल गेल अछि। तऽ जाउ अहाँ सब और पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। और बहुत जल्द हम बीपीएससी टीआरई 3.0 सेहो हम जे छै से क्लास शुरू कऽ रहल छी। तऽ विशेष जानकारी अहाँके लेबाक अछि तऽ नीचा देल गेल नंबर पर अहाँ संपर्क कऽ सकै छी और एतो अहाँके थंबनेल पर नंबर देल गेल अछि। ओना एक बेर हम नंबर दोहरा दी, 8210288007 भऽ गेल। एहि नंबर पर फोन करू। कोनो जँ यदि अहाँ सबके एहि नंबर पर बिजी बतायत तऽ अहाँ सब एहि पर व्हाट्सएप नंबर। एक बेर हम नंबर के दोहरा दी, 8210288007। जँ कहीं नेटवर्किंग वजहसँ फोन नहि लागे, इशू के कारण, नेटवर्किंग इशू के कारण फोन नहि लागी, तऽ अहाँ सब घबरायब नहि, एहि पर मैसेज करब, हम जरूर रिप्लाई अहाँ सबके करब। तऽ जाउ अहाँ सब और पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। धन्यवाद।